हिचुक आऊ आ गूगल आ सार गाम में जाले दिन भर में दूटा एकटा तीनटा के उल्लू नहीं बनेली बेकूफ नहीं बनेली ताले बुझाइत रहैया माथा सन सनाइत रहैया माथा टन टनाइत रहैया अखन तलिक में कोई एहन जे है से मुल्ला फसले गने लेकिन एहि टोली के जे बात है एहि टोली के खेती बगिया के बढ़िया सम्हरल है तीने महीना बाबा सार अते हिम्मत पापा निकल छोड़ छोड़ बाबा इतने इतने छोड़ सार कहाँ के कथी है रे कथी है रे बाबा कथी है रे सोचली कथी है बगिया तो बगिया तक सबके मांग चाहि के खाए वाला सामान है ने हो मांग चाहि के खाए वाला सामान है सार बेवकूफ छै अंधरा छै अतेटा साइज बनबै में अढ़ाई साल लागि गेल है मेहनत करैत करैत हाँ रे बहिं के ई कोन बगिया हो हो अढ़ाई साल लगल एतेटा साइज होय में रे शौश्री ई बगिया नहीं अमृत वाला बगिया है अमृत वाला 3.5 बीघा में खेती करने छियै 3.5 बीघा में आ जखन तक जकर 3 साल पुरि गेलै तऽ लाखक लाख लाखक लाख एहि बगिया से छपबै एहि बगिया में ने गैस्ट्रिक हेतौ ने पेट गुड़गुड़ेतौ ने पेट सनसनेतौ आ ने भोर साँझ तोरा क्लियर झगड़ा हेतौ आ एकटा और एकर अचूक एकटा और फायदा है कथी तोरा ई जे खेबी तऽ झगड़ा फिरैयो ने पड़तौ तते सुंदर पहिले एके हंडी भगिया हमर बुढ़िया उसनलकै आ ओ 3 बीघा में खेती कऽ देलियै अखन भरमार बगिए है आब कनी दिन के बाद एते एते साइज हेतै बाबा हौ तू नहीं बैठेबा तो कम से कम हमरा खेती करे के तो सिखा देबा ने बैठा बैठा ता अब बाबा हौ 3.5 बीघा में मतलब बगिए केल ह हमरा तो है 10 कट्ठा आ 10 कट्ठा में यदि कह देलही तऽ साल के तू मोटा मोटी 3 3.5 लाख रुपया कमेबै जो साल के 3.5 लाख सिर्फ बगिया में हाँ बाहो बाहो बाबा अते फायदा तो गजो खेती में नहीं हुई हो हे सौश्री ई बगिया के विशेषता तोरे बता देलियो और केकरो ने हम बतेने छलिए बुझली ने आ केकरो जे बतेलही तऽ नानी के कानी काटि लेबू नहीं नहीं बाबा हम केकरो नहीं बतेबा ईमानदारी कहै छियै लेकिन बाबा ई खेती केने छ त कम से कम तोड़ के दाना केहन टेस्टी बनते ओ बाबा बाबा हो बाबा यार कहाँ के ऐंठा खंटे कऽ देबही जम्मा बगिया में सड़ि जेतै जम्मा ए! सड़ि जेतै तो तू गूगला एगो बात तू सुन ला हमर कान खोल के सुन ला यदि गूगला ई खेती बगिया के कर सके है तो ई रूपचनमा कैला नहीं कैला नहीं तोरा के देखो एक दिन हम देखेबै ये हाँ ई है वएह हम चाहै छियै जो ने जो एकटा सार पड़ि गेलै चपेटमे पड़ि गेलै आब एक हंडी बगिया नाश सब धान के फटका पकते आ ये धर देने छियै धिया पुता आबि के लत खुरदम कऽ दी फटक कऽ आ तब अथी कर ए ये ई काम छोड़ू तोरा ई काम छोड़ू कैला घर में जाओ आ आटा एक कटोरी निकाल के लाओ आ ओकरा जल्दी से सानू त आटा सानू आटा सानू आ बगिया पूरा कटौती के बना एक दू कटौती बगिया बनाओ त कथी दाल भात के करे अभी हम केना हो तो कदू ए उ सार बुर में खेती करते बगिया के हम कभी जवान जहां नहीं कर सके आ ये बगिया के खेती के करे है बगिया के खेती पगला गेल छियै बगिया के खेती कतऽ होय है छे त इंडा के बैंक त कत बुझबी बाहर के दुनिया आय एना कर जे आटा घर में हो तेकरो बनो आ जे चाउर घर में हो ओकरो पीस का आ जल्दी तैयारी पार आई है तो अब तो अहाँ फरमा देलिए तो घर में सामानो रह के चाही कि आ देख फेर जवान ले रहा जवान लड़वा नहीं कहलियो काम कर कहलियो काम आई तो घर में कोनो सामानो नहीं है कतऽ से कऽ दू तो घर में नहीं तो एना कर केको घर जो ओकर घर से ऐसा पैसा मांग के ला ऐचा पैचा आई ऐचा पैचा जे लेबै तऽ फेर ओकरा सधैबे कतऽ सा बाप घर सा गे बाप घर से नहीं बगिया के खेती करबे ना आ एके बेर तोड़बे ना उ जेठवा होते सीधे मुंह पर मार देबो ओकरा तू टेंशन करा ले छे लकिया ना केकरो घरे से हाँ लुलु देखै छियै अहूँ के बगिया खेती केना के करै छियै हां केना करबे नहीं करबे से तोखिन ते हिसाब लेबे बाप जिंदगी में कहियो नहीं देखली बगिया के खेती गे ओना तो हम नहीं देखने छली लेकिन गूगल के तो मुंह पर जवाब देबे हम उ खेती क के दुर्जो एते संजोय के रखै छियै टीना के कोठी में ये चार सबके रखै छियै आ तैयो चार में खद खद पेटारी करै है दूर केना कऽ हम सम्हारि कऽ धान चाउर राखू घर में से हम नहि था पबै छियै आ ऊपर से कतऽ से ने कतऽ से ओकरा घरे के सब सूरा हमरा घर में अबै है धानो में रहे सूरा आ चाउरो में रहे सूरा खाइत रहै छी तऽ तिताइ नहि लगैत रहै हमरा भात सब खाइमे आ कहल गेली ना तऽ नहि नहि हमरा घरे कहीं सूरा ओते लागल आ सौंसे दुनिया के सूरा ओकरे घर में रही ठूसल आ कोनो दिन साई बेटा के जब खोइ देबे ना तऽ सब दिन अपने टाट लगा देते अहसगरो भैया एना जे दुनू गोटे गाल पर हाथ धऽ के बैसबा तऽ एहिसँ काम चलतो रे होशियार सब बात तऽ तोहर एकदम सही हो तऽ एहि महीना कामो तऽ नहि है कोनो रे ओहि महीना धान रोपनी कऽ लै छी अगहन अबै छी तऽ धान कटनी कऽ लै छी एहिमे गहूमो जे है से रोपे लेली तऽ कोनो कामे नहि है तऽ बेरोजगारे भेली ने रे सही बात हौ तोरा नजरमे कोनो काम हो ओहि दिनमा रहै ओकर छेदियाके अथी बने कोठा ओहिमे गेली लेबर के लागी पूछे तऽ कथी कह ओहिमे तऽ हम सकबो न करै छी सोचले छली कि ट्रैक्टर पर काम करब तऽ अपना गांव के कएगो ट्रैक्टर पंचरे है आहि रे बाप। आब ए, काका छा गूगल काका अरे कथी ला दुनू भन भना रहल छै ना टेंशन में बैठल छै कथी भेलो की विपद पड़ि गेलो हौ काका कथी कहियो पूरे दुनू आदमी बेरोजगार बैसल छी दूर सौश्री का गेलै दुनिया के लोग गूगल के बगिया खेती में कमा के निहाल भऽ गेलै की ने कऽ देलकै आ तू दुनू को अइला मथावा मथावा जोड़ला से हेतै आइ हो काका बगिया खेती हो रे बगिया खेती बगिया खेती आइ हो ई बगिया खेती ए, खेत में का उपजल हा बगिया है तोरे खेत में के 3 बीघे है में आइ आइ में पाई दाई हो जाए रे पाइए नहीं छै अखन सीजन है गेलै माघ महीना हाँ। बगिया के हाँ। तऽ लोग उसैन के खेते आ हम खेत में से उखाड़ के लाबे आ क्विंटल के क्विंटल सेल करबे हो हो काका हो हो गोर लगै छियौ हमरो काम धंधा दाना काका हो पूरे बेरोजगार छियौ हे दिन राति बौआइते ए? रहै छी धान आइत रहै छी काम ले तू दुनू टेंशन नहीं ले कोदारि है हाँ हाँ कन्हा पर धरिया पगड़ी बलिया हाँ। आ तराक्षिणा तू हमरा घर खोजे ला आबिया हाँ। बुझली होती काका आबिया आ काल्हि से तू भरि दिना तू खाली हमर बगिया में कहीं कर पड़तै तोरा दुनू के होती माटि चढ़बऽ पड़तै जेना आलू पर माटि चढ़बै तेना ए आलूए जकाँ माटि बगियो पर चढ़ै छै हाँ तब ई बगिया के साइज अखन कते है मोटा मोटी 2 इंची हेतै ते तोरा से माटि चढ़ा देबी हाँ। आ पानि पटा देबी तऽ बगिया सोझे 2 इंची 2 फीट बुझा के हम सब कोदारी लऽ के तोरा घर पहुँच गेली। हाँ, एकटा बगिया तोरा 3 किलो 3.5 किलो आई आई में पानिो पटबे पड़ी है हाँ रे मतलब सेम सेम आलूए जकाँ हाँ। काका भेल नहीं हमरा तऽ पूरे आबै छै पूरे आलूए जकाँ करे के है तऽ आ हमरा घर पर चलि अबिया काल्हि भोरे चलि एबो हेतै। चल भाई बेरोजगारी से बचि गेली बचले हाँ इहो दुनू बुझाइ बनि गेलै बनि गेलै बगिया खेती है कनिया रूपचनमा से नहीं कुने तने गेलो गा ये दीदी ऊ ए बगिया खेती करे ना घर में तो राई बिराई लगा के धो देने हब हमरा आ नहीं नहीं ई बगिया खेती करे वाला दिमाग के देल के वही रूपचनमा के ये दीदी वो टोला के गुगला बाबा नहीं हा उहे दल के कहां ओकरा बुद्धि बगिया खेती करे लागी के देते ओकरा ओहन बुद्धि आ दीदी ओतबे नहीं कहां दुना वो खेती में बड फायदा बड फायदा एक बेर रोपू आ 3 बेर कहां दुना फल दे गे माय गे माय आइ तक ला हम नहीं सुनले छलियै कतौ जे बगिया के खेतियो होई है हमहू ने चली सुनने मर्दबा हमरा कहलकै कनिका आटा केकरो से पैसा लऽ ले तऽ कहली हमरा दऽ दू ना देख कन्या आटा तऽ हम नहीं पिसैले छियै अखन देख जो चाउर सब धोई जाइ छलियै एना कर तऽ कन्या चलो तऽ गुगला काका ला हमहूँ देखै छी फायदा होते तऽ हमहूँ ई खेती कऽ लेब ना आ हमरो घर वाला कते दिन विदेश में खटतै चलो दीदी सही बात कहली चलू बगिया खेती करब चल तो अभिये रे छला घरे में रही हम आबै छी कनी चलो तऽ कन्या चल चलो कन्या हम अरे उछलन वाली भौजी है हाय हाय कहिया पर बच्ची छियै छी ए यहाँ के ला झनकारते झनकारते जाइ छी कत्ता जाइ छी बगिया के खेती के दिमागी लिया हाय हम सब अगाड़ी जाय अरे अरे कत्ता तोरा कहने चली ओरियान परियान कर तू कत्ता घूमे छे ये बौआ हमरो ही बगिया के खेती करे के तो बुढ़वे ले जाइ छी ओकरा खेत में देखबै तार में फरी कि ऊपर में फरी है तो तू केला जाइ छी ऊ जाय त जाय नहीं हमरा सब आइडिया बता देने है बुढ़बा ई, देखबै ने एक बेरी केना केना फरी है तब ने खेती करब ए कनिया हमरा मालूम है तारो में न फरी है जैरो में न फरी है फुंजी पर फरी है फुंची चलो चल चल चले फुंची ये चल रे रूपचनमा तोरा ओहि बारे में जानकारी नहीं देलको बुढ़बा तोरा ठेक लेलको ऊपरे में फरी है रे हमहू सब देखै छी ओकरे खेती में जाइ छी करा ओ बगिया पर मास्टर में हमहू दुनू के जाइ छी हो लेकिन हमरा तब देखना जरूरी है केला कि हम फुंची में फरी कत फरी नहीं ए, ए, देख लेबे ना आ कहीं जे जूत बुझ जाबी तब त तब तो पानी अपनो सब के खेत 10 में के 10 कट्ठा में है जेना बुढ़वा के खेत में जो ट्रक अबै छै लेबे लागी बगिया हाँ। अपनो सब के खेत में ट्रैक्टर होतै चल चल ना लेकिन के कहो हम सिखबै तऽ हम छोड़बै नहि व्यापारी। के छोड़तै? या या है ओकर पुतौ है। कनिया, कहाँ छौ तोहर ससुर गुगला? ए, का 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 कहै छियै, बुढ़वा तऽ गेल छै ओतै। कतऽ? खेत में। बगिया खेत। बगिया खेत में। ए, चलू ने कनिया। हाँ, आबै है, आबै सौसरी सबके वएह बहने पूरे कट्टा के तंबा लेबै, खाली आबो तऽ सही। अच्छा, चपेट में पड़ के थुराइयो या ने बुढ़वा दियै। है। या काका, या काका, खेत में बैठल कोन खेत में बगिया कइने है? बगिया कतऽ? हे, अंधराल छह, देखै नहि छह? ई पूरे जते है जमा में बगिया खेती है। तऽ कहाँ देखाइ है? ई जते जे बुट्टी है, हाँ। ई बुट्टी जल में बगिया गाड़ल। या सामने हाँ। कथी में? हाँ। काका, काका, चलि एलियै हमसब। ओ गूगल काका, चलि एलियो। आ चलि एलै, चलि एलै। अच्छा, ठीके छै, पूरे हमर कमैनियो भऽ जायत बगिया के, आ तकर बाद एक पटैनी लगा देबै। काका, जे होतै सब कऽ देबै हम सब। काका, हो पहिले ओहि बगिया के देखाबा ने, कते बड़का बैठल हो। देखिए, देखिए, फेंकैत हेतै देने मुँह हल्का हल्का। फेकने है कनिका। अलगाइयो, आ रुक ने। या या, कचा जेतै, कचा आ जेतै। कटेलै तऽ बलमंडल ढाइ देबै। ई हेबे या करतै ने। या है बगिया। ओ बाप, ओ बाप, गजब बैठल हो काका। सहिए में बगिया के खेती होई गे माय गे। ए, ई त सात पता बुझाइ छै कि बगिया लोग अपना घर में जे बनाबै छै ओने ओ फरल हो काका। कहली काका, एहिमे कुर्ती के दाल देली कि आलू के तरकारी वाला बगिया? हे कन्या, ई खेत जे देखै छै ई, एहिमे कुर्थी के दालि वाला बगिया है, आ ऊ जे है कोबी आलू वाला। हाँ। आलूआ कोबी आलू वाला। आ ऊ गाजर वाला। पूरा किताब में सब रंग के वैरायटी वैरायटी के बगिया खेती केने छियै। अरे रुक जा, सुन ना, सुन ना, कथी कहली हुआ? कथी? कथी लागी सब कोई बुढ़वा के खेत में काम करबे? साल चल अपने अपने खेत में, जकरा जतबे जमीन ओतबे में उपजो। है मर दे, तूहे कहै चल ऊपर में फरे, हमरा था चली ई नीचे में फरे। नहीं, हमरा चली कहले बुढ़वा के पत्ते पर फरे छै। ओना तो हम पूरे टिप्स ल लेने छी बुढ़वा से। चल अपने खेती करो अपने। अब बाबा हो। हाँ। कल कथी है? जब तोरा खेत में उपजाबे करे हो तो हमरो खेत में उपजाबे करते, तो तोरा में हम मेहनत केला करिया? हम सब अपने में मेहनत करब। काका, आ बाय बाय। रे हे बुआ सब, हे कमा दही ने रे। ए, छोरा, अपने खेती रे करो। रे बुआ, रे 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 रे, नुकसानी भऽ जात रे, हरजाना भऽ जात रे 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 रे। कम से कम 200 कट्ठा कमा दही ने रे रे, 200 कट्ठा में मर चढ़ा दही ना। आय रे, हे हे, बगिया वाला फार्मूला गड़बड़ा गेलै, लेकिन हमरा ल एहन एहन अनेक किस्म के फार्मूला है। कोनो ने कोनो फार्मूला लगा के तऽ पूरे तमबेबो तमबेबो रे। ससुरी खानदान सब जाइ छै एखन मैदान करै ला, कनि जोर कऽ देला आई।